दोकान खोलना छियै कए दिना तोरा खबरो के कोना छै दोकान नहि छै। ओ काका, कतऽ जाइ छ? हमही छियै। अपने खोलली बुआ दोकान? हँ, जे कहने रहियै इएह दोकान छी। चलै छौ दोकान के? हँ काका, चलै छी। देखै छौ बड़ जरगर जेना बनेने ए छै। तोरी के, देखै नहि छी एना तऽ झौरा उठै छै साँझ या बिहान। मिलन चौक इएह छै से बुझल नहि छलै? रे हम नहि देखने रहियै बुआ, ई नया चौक बनलो? हँ, नये बनलै, 1-2 साल होइ छै। माछ देखै छियै तऽ मन कहिया हमरा रहि जाइए मेजबानी बुआ रे। तऽ मर असगरे आयल हम मेजबानी? नहि आयल छियै, अखनी हम जाइ छियै दोसर ठिना, मन कहिया रहि जाय। ई तऽ बहुत हेरो बड़ी ललिचगर माछ छै बुआ रे। हँ छै ने, तऽ की मन तऽ करब? कहिया हमरा रहि जाय मेजबानी ये। तऽ मेजबानी रहबी तऽ असगरे? ए तोरा एक दिना राखबो आ तब भौजीके एक दिना मेजबानी राखबै। तोरा के दुओ गोले एके दया बुझलह काका, भौजियो के लए कऽ आबो। आइ माछ जरगर से राखे तऽ हम जाइ ए, चल। तेरी माउस के टेंशन छै, आबे ने हो, कोनो टेंशन नहि छै। तू हमरा कहै छी काका रे, हमर भनसिया कहै छी भौजी रे। आ नहि बुझलह, अपनो आरके से उमेर तऽ नया मिलै छै मतलब ताहि नहि, ठीक दुआरे ठीक कहलियै। ठीके छै, हम ना ना आबै छियौ, आबै छियौ, यह मेजबानी दऽ। हँ तऽ भौजियो के कनि बनि सनि कऽ आबै लए। जरगर से माछ दोकान राखी। पर 10 रंगक लोग आबै छै, डॉक्टर ताक्टर आबै छै, तऽ कनि नहि बुझै छियै बात। माउस कनि जरगर से बना के राखी, हमरो के जरगरे खाइ छै। आब खोराकी नहि रहल बुआ हमर। नहि रहल? इएह 1.5 सेर 2 सेर सना माउस खाइ छौ, नहि साफ फेक कमि गेल छौ खोराकी। आरो ते तोहर बाबू तऽ ओहो से कम खाइ छलो, 4 किलो 5 किलो काका। ऊ बुढ़वा? हँ। बुढ़वा के कतऽ रहलै खोराकी, लास्ट में सुखा के जे मरऽ लगलो हँ। तऽ 4 किलो 4.5 किलो सना खाइ छलो। आ हमरो आइ काल्हि वएह भाँज भए गेल छौ, सुखायल जाइ छौ तहन ने। सुखायल खोराकी घटल जाइ छौ तऽ 2 सेर 2.5 सेर खाइ छै। ठीके छै, तऽ भौजी नहि ने सुखायल छौ? नहि, ओ तऽ हरियाले छै, लेकिन ओकर खोराकी नहि छौ बेसी। नहि छौ? ओकर खाली 4 सेर 5 सेर के लगधब में जा रहल छौ। बौआ हरो। हँ। माछ बड़ी गुदगर गुदगर छौ, हमरा ना आबै छियौ, ओकरा पठा देबो। भौजी का? हम घर जाइ छियौ अखनी। तऽ तू नहि कहि दिह जे हमरा काका के ओकरा भौजी कहै छै तऽ तू गलत। डायरेक्ट भौजी कहिए ने, ओहिमे कोन बात छै? तऽ हम ओते चिन्हा पर छै, तू नहि करिया कि हमरा कहलकै भैया फलना चिन्हा अपन, तू जे अपन मैटर कए लिअ। माछ लेकिन सीना वाला दिहे, सीना। कनि बनि सनि के कहिया आबै लए दोकान पर हँ, से हेलो। हम कहि दै छियौ। हर वक्त तैयारी हम रही छी। हरदम मानव पर तऽ तहूँ जे कनिया करली ने काका, तू तऽ कके भए गेली ने, तऽ हम बाजार कात के लिए बाजार कचिए रे, ई एकदम छै, तोरा मानऽ पड़तो जे चीज छै। लुह लुह करे। रे भनसिया में जितायल छै तऽ एकटा राम खेलनो जितायल छै। ई ले बात तऽ ले बुझऽ ले ले जा काका। ले, हम जाइ छियौ। सवेरे पठा दिअ। माछ छाँटि छाँटि कऽ राखि। हेतै हेतै। ले जाइ छियौ के। जा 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 जा। घर गेलै, घर पर तऽ कहलकै मिलन चौक पर छियै, माउस लए कऽ आबि। कोइ कतऽ दोकान छै देखनो नहि छै आ कते दूरा छै नहि छै से लगै छै इएह दोकान छै। केना इएह दोकान छै मिलन चौक पर? हँ, इएह छियै। आराम खेलना भैया के परिवार छियै? हँ हँ, ओकरे छै। वएह कहलकै जो माउस आनै लए कहने छल अहाँके। हँ, काल्हि तऽ हमरे कहना छै। तऽ कहू आओर समाचार। आ चलि एलियै ने? एकटा ओहि कतऽ कतऽ ओहि कतऽ पड़तै, पूरे घिना गेलै, देखै छियै से। छोड़ि देबै काम धाम, 1 घंटा अपने से गप करबै तब ने। तऽ माउस कहने छल ने दै ले। माउसे टा लेबै? तब कथी कहने? माछ नहि लेबै? माछो हमरा नहि कहलकै से, हमरा कहलकै जाओ ओकरा दोकान पर जे दाम में ले लेब। हे, माछो आर छै, गरे माछ आनने छियै। गरै माछ आनने छै? हँ। हमरा तऽ मौसे टा शायद कहना छै। माउसे टा लेबै? मौसे टा दए दियौ। कते से भए जायत? कते कहना छल से हमरा नहि कहलकै। तऽ अहाँके पूछऽ नहि पड़ै छै? हमरा एते कहलकै, हमरा कहि देना छै, पैक कए के राखि देना हेतै। से बात छै तऽ एना करू ने, कहलकै कमे कमे खाइ छियै, 4-5 किलो, तऽ एकटा सौंसे मुर्गा लए लिअ अहाँ। तऽ दए दियौ, तऽ बनेतै के ओतऽ ओकरे ए बनबऽ पड़तै। तोरी, ओकरे बनेतै, भैया कहिया बना देतै। कते से हैत? कते से हेतै? हे, ओते से हैत। ओतबे से भए जेतै? आरो तोरी के, दुईटा छै, 4-4 किलो के छै, तऽ नहि हैत? नहि हैत, दू अढ़ाई टा तऽ वएह खा जाइ छै। आओर अहाँके मतलब अलग से दिअ पड़तै? तऽ अलग से दिअ पड़तै, दियौ। तऽ एक एकटा इहो धए दै छी। धए दिअ। अहाँके हम ओते मानै छी, अहाँ कहियो हमरा मानै छियै? हम तऽ नहि चिन्है छलहुँ अहाँके, आब चिन्हलहुँ, आब तऽ हम तऽ मानब। अहाँके चिन्है छलियै, 2 दिन अहाँके घरके पछुआर से हम घुरि गेल। तऽ हमरा बजेने रहियै, टोकनो ने छलियै कहियो। ए तोरी, हिम्मत नहि काम करे अहाँके, देखिए ने हम। आब तऽ काम करत ने। आ पूरे धाके टूटि गेलै, अहाँ लग हम कखनो जा सकै तऽ छी। कते पैसा भेल? पैसाके कोन बात छै। पैसा जौन तैसा अहाँ नहि लए जाए। लेबै? जहिया भैया तब तऽ नहि ठीके रहतै यऽ। ने, अहाँ खाली मिस कॉल मारि देब, बुझलियै? हम सटाक सीना चलि एबै, हिसाब बारी तखनिए कए लेबै। भैया नहि रहत घरमे तऽ हम मिस कॉल दए देब। हँ। और हमरा घरमे गार्जियन नहि हमर छै। नंबर यऽ ने? नंबर तऽ छै मगर हम केना के मिस कॉल दए देबै से मिस कॉल अहाँ दए देब ने भैया नहि रहत तखन हिसाब बारी ओते करबै। हिसाब करबो तऽ हँ ओते। हेतै के नहि कोनो बात, हम ओहन लोग नहि छियै। लिअ माथा पर लिअ। माथा पर लेबै? तऽ केना के लेबै? हाथे के लए जेबै। हे तेरी हाथ के तऽ जेल लए जाउ। हम हाथे के लए जेबै। याद करैत रहब। करब। हम तऽ अहाँके हरदम याद करै छियै से कहि देलहुँ।